पापड़ ले लियो, पापड़ ले लियो। हाँ देखी कते टाइम लगा देली बौआ रे। आ गे मैं। हाँ रे बौआ। ये ये कोन पबनी है जे ई सब चीज तो बना रहल हन, दालि भात तरकारी पापड़ मंगेला हन? ऐ कोन पबनी है का रे बौआ? छै छै कि दिवाली है? कहलियो पबनी नहीं छियै। त कथी है? आइ जे छै से तोहर घर देखिया आबि रहल छौ। घर देखिया? हाँ। यानी हमर कुटुम आ रहले? हाँ हाँ, तोरा घर देखी आबि रहल छौ बौआ रे। एहि बेर जे छै अयतै आ बढ़िया से जे छै सब बात जते तोरा समझा देबो सेहा बोलिहे, अलबल तू नहीं बोलिहे। ये बताहिया अहिना कतेको कुटुम अबै है, ऐ भरि पेट दालि भात तरकारी आ तरुआ खा लै है, आ हमर रिश्ता फाइनल नहि होइया क। हम धीरे धीरे बूढ़ पुरान भेल जाइ छी क। हमरा संग तुरिया कते के बियाह शादी भऽ गेलै, ओकरा दू तीन गो धियो पुता देखलियै हन। ए आइ जे 40 वर्ष उमर भऽ जायत तब हमरा बियाह करबै। चुप ने, एहि बेर जे छै ने से आबऽ दही, एहि बेर अयथिन आ तें ने देखी हैया भात बनेलियै हन, देखै छी बासमती चाउर के हे देखी तरकारी बासमती एक रंग के। चाउर। हे ई देखी। सब से की होते? देखी, कै हमर रंग के तरकारी बियाह के चटनी। रिश्ता फाइनल कर, उ बात बुझबौ। रे सुन ने, दालि भात तरकारी जखनी मन तखनी बना लेबी। ई एते वेराइटी के खाना बनेलियै हन, ओहि पर से पापड़ दऽ रहल छी आ तब खाना उना बढ़िया से खुआ देबै आ बढ़िया से से, से बात के जे छै से अथी कऽ कऽ आ तऽ एहि बेर रिश्ता तोरा पक्का छौ। आ जानै आई छी बेर बौआ, जे है केनाहितो हमरा सेटलमेंट करा दिहा क। अगर पैसा हाँ। जे छै ने से नहियो बेसी देतै, अगर 2 रुपया कमो देतै तऽ एहि बेर तोहर रिश्ता जे छै से पक्का हाँ हाँ कऽ हाँ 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 हाँ, एहि बेर फाइनले कऽ दिहा, कियाकि हे बूढ़ भऽ जेबौ तऽ हमरा फेर तो बियाह जल्दी नहीं होत का। ई घटक देखेगा भागि जैतै रे। एहि बेर तऽ मंगनियो अगर कहतै ने तऽ मंगनियो हम तोरा बियाह कऽ देबौ। एहि के लऽ कऽ जे ठीक है बाबू रे, तोहर तऽ 47 37 38 बरस उमर भऽ गेलो, आब कह हम बियाह करबो तऽ 40 45 बरस में तोरा जे छै से बाल बच्चा हेतौ, आँय फेर तू जे छै से भऽ जेबही 45 50 बरस के, तऽ हम कहिया जे छै से पोता पोती के देखम? ता तऽ नाक पुन सबटा जे छै से झड़ि जायत आ ढब ढब भऽ जायत। बाप रे बाप। बुझली, हमरो शौक यऽ ने। माय, कुटुम एतै तऽ की सब हमरा कहबै, की की कहबै से हमरा सिखा दे। देखी। ई नहि कि फेर गलत बात बाजि दिए आ ओ भड़कि जाय। नहि, जेनाकि जे छै से रे कते अथी भऽ लगलै, तेरा बापे के नाम पूछतौ सही से। हाँ। बापे के नाम कहि दिहे, आइ तोहर नाम पूछतौ से कहि दिहे। कोनो कोनो एहन खोचाठी रहै छै, माइयो के नाम पूछै छै, तऽ ओहि बेर बाप के नाम जे दोसर के बाप के नाम कहि देली तब ने घर देखिया भए गेलै, माय के नाम दोसर के कहि देली, एहि के लऽ कऽ होश नहि ओ करी। तऽ मजाक खेलियो छल। नहीं, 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 नहीं। हे सर कुटुम्ब लगन मजाक नहीं करे छी। आ सुनलियै हन बौआ रे, की तोहर होय वाली कनिया जे छै ओहो लड़कियो कहाँ दिन आबि रहल छै ये। ओ तऽ पढ़ल लिखल होते बुझाइ जे हाँ, नहि रे माय? हाँ, कहाँ दिन बहुते पढ़ल छै। आ सुन ने, पढ़ल लिखल ज्यादा लबर लबर टुरु टुबरे करे, तोरा कहतो कि जे पढ़ल लिखल है तऽ कही हाँ एतऽसँ बाजार तक पढ़ल छी। ठीक है, ठीक है, अब मतलब चढ़ा बढ़ा कऽ कहबै नहि? हाँ, चढ़ा बढ़ा कऽ कहियै। माय गे। कोई है अंगना में? लाइए लाइए, मर्द पुरुष सब नहीं आए अंगना में क्या? हाँ हाँ, छथिन, आइए आइए, बैठू बैठू। सब काम अपने करने पड़ता है। की करिए, हमर घर वाला छथिन बीकानेर में, हुनका छुट्टी में। बैसिए बाबूजी, बैसिए। साली जी इधर आइए, बैसिए बैसिए। नमस्ते आंटी। आय, नमस्ते नमस्ते नमस्ते। आइए। बैठिए बैठिए। बाबूजी। हाँ। इसको संभाल के रखिए, संभाल के रखिए। अगर लड़का पसंद हो जाएगा हाँ। तो बात विचार कर ही लेंगे, आज अच्छे कच्छे की कर ही देंगे। देखिए, पसंद हो जाएगा, भाषा में एक मिल जाएगा। हाँ। ना बाजने में होगा, तुकबंदी मिलेगा तब ना। तो अच्छा रहेगा, तो हमारे हमारे करके हम अपना साली जी के इसलिए लाए हैं क्योंकि सालियों जी के पसंद होगा तभी ना हम कुछ आगे बात बढ़ाएंगे। हाँ, हाँ। क्या सही है। आहा, कहलहुँ। हाँ हाँ, कहलियन कि एतऽ लेट कते लगा देलखिन? अरे रास्ते पे रहता है, गाड़ी घोड़ा के फेरा में तो पड़ जाते हैं तो लेट लगबे करेगा। हो। अपना गाड़ी से आए थे, चार चक्का से। ई चौके पे आके पंचर हो गया। ओ, ई अब के वहाँ से पैदल चौक पर से पैदल आना पड़ा। अच्छा, तें एते टाइम लगले। हाँ हाँ। कहलियन आ ई के भेलखिन? देखिए, ये साली हुआ मेरा, इसी को हम विवाह करेंगे आपके लड़का के साथे। नमस्ते। आ ये मेरा हुआ ससुर जी। ओ, मैं हुआ नमस्कार नमस्कार समधी जी, नमस्कार। मैं घर के मुख्य गार्जियन हमको माना गया है, ये सब मानता है, इसीलिए जम्या हूँ ना, हाँ, हाँ। तो जम्या के सबटा कारोबार संभालने के लिए बोला है। ओ, इसीलिए हम आए हैं। गेदाइ गेदाइ, अपना बेटाके बोलबै छियै जे कमसँ कम तऽ जैसे लगोमे बैठतै आ पानि तानि देतै, नहि तऽ एहि बेर जे छै से ओहि भरोसे रहबै जे हमही पानि देबै, अथी ओकरा एकदम लेटसँ बोलेबै, पाछूके बोलेबै अपना बेटाके, तऽ फेर कुटुम्ब भरकि जेतै। एना कहै छी, बोला लै छी। हाँ समझी, कनी बात। जल्दी करिए, जल्दी करिए। ओकरा चला फिरा के जीजा देख जी, लीजिएगा। लड़का कब आएगा? वो कहाँ है लड़की की तरफ? अरे बोला ना, अभी आ रहे हैं। हाँ। अभी तो बोल के गया है। ठीक है। की भेलै? कहलियौ कि जल्दी जो ने, ओ जे देखै छी। कौन? उएह लड़की छी, कते सुन्दर छै। नहीं पी वाली छबरी? हाँ रे। बाप रे, मैं पूरा हीरोइन बुझा रहलै हन। हे भगवान, हमरा ओकरा से लगा दी हा बियाह के गठबंधन। टुनकी बाई नानी, अखन चल ओतऽ बैठिए बौआ, बुझली? मैं बियाह के बाद हम सवेरे सकाल तोरा घर गोदी में जे पोता दो देबौ हम। आई बाप रे बाप, लाज लगैए, छोरा केना पगलायल छै। आ कहलियौ कि बीच में जे बैठल हतौ से उ तोहर सारो लगतौ, आ ओहि कात ओहि कात उ तोहर ससुर होय वाला छै। चल चल ने। पीला कुर्ता वाला? हाँ, सब खाना भऽ गेलै। हमरा झट सना जे छै से चाय पानि की देबै, झट सना खाने के व्यवस्था केने छी, खाना तऽ खुआ जो देबै। नहीं आगे बात बढ़ाई ना, दूल्हा बाद में जाय है। रे आ ने अखन रे। जा जा। हाँ रे। कुटुम कहलका कौन से? कुटुम नहि कहते तै सकी बुझै छी, ओ पहिलुका अथी छो सब। जा जा जा। अरे क्या हुआ? हाँ, कुछो नहीं, बैठो बैठो। अरे लड़का के बजाइए, लड़का को देखेंगे हम। इएह लड़का छी। गोर लगै छी, गोर लगै छी, गोर जा लगै। जा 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 जा। हमको क्यों गोर लागे? की भेलै से? यही लड़का हुआ? आय हाँ हाँ हाँ। मैं ही लड़का हुआ, अपना बाबू के बेटा, बुझे कि नहीं? अच्छा। अपना दादा के पोता। पढ़े लिखे हैं? ऐं? पढ़े लिखे हैं ना? पढ़ल लिखल है कि पढ़ल लिखल है? मैं अरे, कते पढ़ल लिखल छियै हम? कहीं गाँव सब बाजार तक रे, तू ढल्ला नहीं। हाँ, गांव से ल के आ बाजार तक हम पढ़ल लिखल हैं। अच्छा अच्छा, बढ़िया हाँ, बात हाँ, है। हाँ। बढ़िया बात है। जीजा जी। हाँ हाँ। लेकिन लड़का के पहरावा उहरावा देखने। रुकिए ना, रुकिए ना, रुकिए ना, अब सबका बात क्लियर करते हैं ना। हाँ। काहे कि अपना एड्रेस बताइए था। एड्रेस? हाँ हाँ। घर हुआ मेरा ढोरहाईपुर। हाँ हाँ। नाना के गांव हुआ चौरापट्टी। अच्छा अच्छा। बुझे कि नहीं? आ वही के बाद जो है विलेज हुआ हरपट्टी। अरे अपना बायोडाटा, मतलब है अपना नाम, ग्राम। मेरा नाम हुआ ढोरवा हाँ। कुमार, बाबू के नाम हुआ ढोरिया। हाँ, सही इंग्लिश बता। में। दादा के नाम हुआ सनगोई। इंग्लिश में बोलिए ना। इंग्लिश में दो चार लाइन बोलिए। ई बड पढ़ल छै हमर दो बेटा। चार लाइन करिए इंग्लिश में। What is this here? Phone है लगा टोसी मेरे को सी और मेरे फोन में ऐसे लड़का सुई और दी रोड लगे नहीं आया सो में के सी लोड में सी भी हो ए लगा टोसी में ठोस हो गया था पॉल में टोसी ना पॉल है सी अभी है पॉल वाले बट टोसी लगा जो सिंग उठा पे लेवल मांग को सी भी रोड के स्टैंड जूस ले दे फोन के या तल उसी को किसी ने एकला फोन के लाइक what टेंगे ले आयो दो में सी गो what is here को से लाइक सी रोड में नहीं सो गेट रो है। बस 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 बस, भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै। हाँ साली जी। ये कौन सा इंग्लिश था? मुझे तो कुछ समझ में नहीं आया। अरे उतना इंग्लिश तो हम भी नहीं पढ़े हैं ना। लड़का तो बहुत पढ़ा है इंग्लिश। बात तो सही। हमको तो पूरा पसंद है। आपको what पसंद है? मनिंग के किताब के बुझियौ सिलौटी पर पीस के आ पूरा पी गेलियै गिलास में घोरि कऽ। हमरा सबके तो पसंद है यार। अब अहें सब ने के जे बात करब से करब। जब हिनका पसंद छै तऽ हमरो पसंदे छै, तऽ पहिले जे छै बात बढ़े से पहिले खाना पीना खा लेथिन, ओहिके बाद हेतै। बौआ, टेबुल पर। खाना पीना नहीं। अरे खाना पीना तो छोड़ू ना, बात आगे खाना बढ़ाओ। पीना छोड़ दियो अभी। हमर में भिन सरे से दालि भात तरकारी ओहि पर से पापड़ सब छानि कऽ रखने है। बुझिए ओहि सबके की जरूरी छलै, जा। पहिले उठा उठा उठा, तले पकड़। जा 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 जा, एहि सबके की जरूरी छै? हाँ, जरूरी छै ने। हमरा बुझाइए एहि बेर हमर शादी सेटलमेंट भऽ गेलै। सबसे पहिले जे मेमटकोर में सत्यनारायण सत्यनारायण भगवान के पूजा से करा दी। गे दाइ, गे दाइ, करेबै ने रे। कीर्तन जे 3 दिन रह दियन कीर्तन, बुझलही? हाँ। आ बियाह दिना जे डीजे बजा सहित रहतौ। एहि सबके की जरूरी छलै? झूठो ने अहाँ सब मदद मेहनत कऽ लेलहुँ। आँय। म्या, दालि दालि दिही। आ आ खाथिन खाथिन। अहाँके दूटा पापड़ दै छी का, बुझिया कि अपन लोक छियै ने यहाँ। मैं अपनी हूँ ना। खाओ खाओ। बिंदास गप सरका कऽ सकै छी। चलू, आओर कुछ है? एँ? भऽ गेलै। हाँ हाँ हाँ। हाँ, उठाओ ना, उठाओ ना। नहीं नहीं नहीं। हाँ। क्या कर रहे हैं लोग? क्या चीज है? ई दही बड़ा, दही बड़ा। हाँ, दही है। साली जी। उठा। खाइए खाइए। चल। मुझे तो खाने का मन नहीं कर रहा, क्या करूं? अरे हम क्या कर सकते हैं जब बाबूजी। जबरदस्ती ये सब खिला रहा है। हमरा नहि नीक लगै है, अपने जे छियै का मुँह के जे है लटका कऽ बैठल। ए, अपने की जे हेतै? खैतियै तऽ बुझियौ जे नहि नहि, ठीक छै। अरे हम है ना सब बाबू खेतै, दूगो खाइ छै तऽ हमहूँ खा बाबूजी लेबै। के सोह के लिए हम कहलियनि आने हैं। कि ई गार्जियन जीते हैं। छलखिन आ तब जाके जे छै से ई किया नहि ई खेलखिन? कंठी लिए हैं, देखिए ने, कंठी लिए हैं। आँय, कंठी पहिनने छथिन तऽ कोनो हम जे छै से नहि कुछो सादे खाना बनेलियै तऽ वैष्णो बेरागन छथिन तऽ वैष्णोए वाला खाना छै, खा लेथिन ने। अपने हाथ से बनबै छै तब खाइ छी। गे my, गे माय। हमारा केहन हमर सास बेटा जो है के ना होइवला ससुर छै। हाँ। हमारा सास है ना। हाँ हाँ हाँ। तो हमारा सास आ ससुर हाँ दोनों दूधा वैष्णव है। ओ। आ उन्हीं के हाथ के खाते हैं ये सब। तऽ यानी कि सुनिए ना। क्या बात है? कह रहे थे। क्या? व्हाट्सअप चलाबै छियै? हाँ। कते नंबर है व्हाट्सअप के? नंबर कते है? 98 07 98 047 76 76 550। ठीक मैं अरे की भेलो? नंबर नोट कऽ ले, नंबर नोट कऽ ले। अरे डायरेक्ट क्या हुआ? से बात कऽ सकै छै। नंबर? फेसबुक चलबै छियै? ये जो अभी नंबर दिए ना, वो मेरा नहीं है। किसका? भैया का। बता भैया। देखिए देखिए देखिए, अरे हम पर्सनली मांग रहे हैं, पर्सनली। यदि कोनो बात करने का रहेगा तो पर्सनली बात हम करेंगे ना, एहि दुआरे मांग रहे हैं। दी दी, जल्दी दी। चावल लिया। नहीं नहीं नहीं, हो गया हो गया। थोड़े थोड़े भात और लऽ लू ना। केने केने थोड़े तऽ तरकारी। अरे वो हम नहीं खाते, तो अहाँ सब जिद कऽ देलियै, ताहि दुआरे हमहूँ खा लेलहुँ। आब कहलियै मन के केना तोड़ दियै। भात रख, भात रख। हाथ कहाँ धोए? हाथ बगले में, बगले में। हैया, बगले में। टट्टी चल। काट में जाओ ना। हाँ, हाथ चल, धो चल, लिया। चल। थाली छोड़ दियो, थाली छोड़ दियो, जाओ हाथ धो। कहाँ? बौआ। ए। कतेक नीक छै लड़की। घाटा के में पटिया, घाटा के पटिया। एहि बेर हमरा रफा दऽ कऽ, रफा दफा कऽ के हमरा जे बियाह लगा दे। हाँ हाँ, जतेक सब सब मांगे छलियै ने दान दहेज, ओतेक नहि मांगबै, कुछ 2 रुपया कमो कऽ कऽ ओकरा कहै कुटुम अबैत होतै, अबैत होतै कुटुम। आउ आउ। आय। आह, कते खा मन लेली? खुश भऽ गेल, मन खुश भऽ गेल। आह, अब जो भी बात करना है जल्दी से कर चलिए। चलू, आगे के बात विचार आगे बढ़ायल जाय। आगे के तऽ बात आरो किछु पुछबाक है से आ कहियो, हम धड़क दही कहि देबै। हाँ। हाँ हाँ, पूछबा के या ना, एगो सवाल तऽ हम अहाँ से पूछबे नहीं केलहुँ। हाँ तऽ हाँ, पूछो ने, पूछो ने। सब सवाल अहाँके तखने हम कहि देली रहए। नौकरी बारे में नहीं पूछ नहीं लेबै। नहीं। नौकरी सब बारे में। हाँ बाबूजी, नौकरी जे के बारे में नीक होइ पूछै छै छियै। से। हाँ, पूछो पूछो। कहलहुँ, हाँ हाँ। अहाँ तऽ पढ़ल लिखल छियै, ओ तऽ हम बुझलहुँ। पूरा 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 ब्रिलियंट छियै। सरकारी नौकरी यऽ ना अहाँके पास? सरकारी नौकरी? हाँ। सरकारी नौकरी सरकार रहितै तऽ जे है कोठा के मकान रहितै ने। यौ, आइ काल्हि में सरकारी नौकरी मिलनाइ मुश्किल छै, जेनाकि भगवान के दर्शन और सरकारी नौकरी दुनू बराबर छै ने, तऽ अहाँ केना सरकारी अरे नौकरी। सरकार, हाँ, अहाँके कहै के मतलब अहाँ नौकरी सरकारी नहि करै छियै? नहि नहि नहि, सरकारी नौकरी नहि करै छियै। तऽ की करै छियै? ओ हमरा तऽ 2 गो भुल्ली भैंसी है। हाँ, हाँ। ओकरा भिनसरे का खोली 4 बजे भोरे, बुझलियै? अच्छा अच्छा। आ चौर में, बिचला चौर में जाके ओकरा जे है नहा कऽ, ओकरा जे है चरा कऽ आ खुट्टा परा कऽ बान्हि दै छियै, आ मैं हमर एक डोल धाँइ धाँइ दूध दुहि लै है। दूर जाओ तब। आ तब ई रिश्ता सबटा हमरा दूध सबके लऽ कऽ- तब नहि ई करू। रिश्ता पसंद नहीं है। जा, तो हम जा। नहि बुझलियै? करब। एहिके कैंसिल करू, चलू कैंसिल करू। चलिए चल जीजाजी। सरकार यौ, हाँ। ए बता भऽ गेल यहाँ सब, बता भऽ हम गेल ई यहाँ। बता भऽ गेलियै आँय? सही। हमरा खानदान में जते गोरा ये सब सरकारिये नौकरी आइ ये। देखियौ, सरकारी नौकरी केकरा पास नहीं है? हमरो पास, हमहूँ सरकारिये नौकरी करै छी, कृषि विभाग में रहै छी। हाँ। जतेक कृषि विभाग में शीशो के गाछ आबै है तो ओकरा 10 फीटा कटवा कऽ हाँ। ओकरा नंबर लिखे पर हमरे छै नौकरी। ओ। हाँ, 1 2 3 एना के नंबर लिखैत गेलहुँ आ जखने गेलहुँ, आ हमर बाबूजी से छथुन नौकरी, आ सरकारी नौकरी हिनको पास है। ओ। पशुपालन विभाग में रहै छै। देखियौ। कोन माल के की होइ छै, कोन माल के की सब नहि चीज होइ हम छै। बतबै छियै माल जाल के। हाँ। बकरी कृषि तकरी के विभाग टोटल। पशुपालन विभाग के अहाँके यऽ, लेकिन हमर बेटा जे ओते भैंसी के पालन पोषण करे छै, एक एक बाल्टीन दूध होइ छै, उ सेलिंग करे छै, सरकारी नौकरी से कम पावर भेलै की? देखियौ एक देखियौ मिनट देखियौ, सुन लीजिए, अगर सरकारी नौकरी होगा ना आ उसमें टॉयलेट क्यों ना साफ करे, लेकिन वो सरकारी हुआ। या सरकारी सरकारी होता और है सरकारी फैसला। नौकरी जब नहीं है तो हम ये शादी नहीं कर सकते। चल, चलिए। बात पाई है। चलिए, चलिए। हाय, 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 हाय। हाय, सस्ता राम भेलै। सलाम, राम सलाम, राम सलाम। राम सलाम करा से रहे तऽ भऽ गेलै खाय सब- बहुत मान सम्मान सुनू, केलहुँ अहाँ। खाय सब कतऽ पहिले चललहुँ? अहाँ कहै छियै कतऽ कि जे चललहुँ? नहि करबै। आँय? ई की छै जे खा पी लेलियै? आँय, ई आइ 4 दिन से हम सबटा ओरियान केलहुँ हन घर में, आ से जाके 4 बजे भोरे से से बनेलहुँ सोनेलहुँ हन, आ तब खा पी लेलियै भरि ढीर कऽ आ सीधा चलि एलियै। कथी छै? एक मिनट, बाप एक के ई होटल। एक मिनट चुप कते रहिए। के बिल बनलहुँ मैं? किराना दुकान में कते सामान लायल रही? 1600 के। 1600 रुपया। एक मिनट, अभी अहाँके लागत सब किसने चीज कहा? नहि अगुआता हे छियै ने। आ, जा। नहीं बाबू, जा, हमरा कहाँ बाजे देलकै? हाय, बाजो उएह कहाँ के में हम देलकै? मना केलियै। कोनो बात जे है यहाँ पूछताछ के तार बिहार कऽ के नहि अरे अयतियै। एक मिनट। यौ सरकार, ए, आप लोगों ने जबरदस्ती खाना खिलवाया है, ए? हम लोगों ने नहीं खाया। हाँ। अच्छा, जबरदस्ती हम परेश के दोये देलहुँ, लेकिन घट घट तऽ मुंह में आ पेट में तऽ अपने जी से घट लिअ। हाँ। अरे लग में देबै तऽ हम खेबै कोना नहि? हाँ, अब अहें खा बताउ। लिए तो क्या हुआ? ओना नहि मानब। चाप लाठी लग। लाठी लाउ, लाठी लाठी लाठी। है, पहिले लाठी अरे लाउ। बात बदल करू ना, अहाँ सब केहन आदमी छी? कहै छी ने, पहिले पैसा लाउ। आँय, खा पी कऽ तब हम नहि करबै जते शादी। खेबा खर्चा में पाइ लगलै ओ सबटा एतऽ गिनती फ्री करू। के आबै छै। गिनती करू, ओकरा रख के हम ससारि देब अहाँके। पूरा हाथी पर कबड्डी। हाथ नहि लगा सकै छी। अहाँ सब हाथ नहि लगा। बाप के होटल छै तऽ खा लेलियै, जीजाजी, फ्री के चलि देलियै। यो, नहीं खाई के हमारे नहीं होते, मार खाई के नहीं सह सकब। पैसा दे दियो, पैसा दे दियो, कह देता पैसा दे दियो। सही में ई सब कंजर आदमी सब है। ले, सीधा सौ एकरा दुना सबके पैसा दऽ दै छी। 3200 रुपया ला। जल्दी। 100 दुना 3200 रुपया ला। 3200 रुपैआ, फेर बनबै के भेलै, फेर दही के भेलै। आँय? बाप रे बाप, गे दाइ गे दाइ, केना के खैलकै, केना घटकल जाइ छै। आलू लू। ए, रुक रुक। पहिले एना जे छिछा बिछा राखबै कते तऽ छोड़ी? किन्नो नहि अहाँके बियाह भऽ सकैया। मैं 2000 देलकौ। किन्नो नहि भऽ सकैया। हाय हाय हाय। 2000। भाग ले, चलो। चलू सानी जी, चलू, भागू। बाप रे बाप, जान बचि गेल, लाखों पाय। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देखलियै, घटक में आयल चलू आ मारि खा के जा रहल छी। अब अहें सब कहियौ, ई उचित बात है यौ? ताहि दुआरे अपने सबके कहै छी, कोनो घर देखी में जायब या घटक में जायब तऽ पहिले बात विचार फाइनल कऽ लेब, तब ये खाय लए बैठब। आ नहि बात विचार केने रहबै आ पहिले जाके डॉक्टर कयल जकाँ खा लेबै तऽ एनाहिते मारि लगत, जेना हमरा सबके मारि लगल हँ।